ससुर गेलै सिमरिया नहाय ले, हमर सास ससुर है पंडा, आ न जाने किया हमरा मन होय है खैती अंडा। आय किया कि हमरा घर में कुछो ईसाइन बिसाइन बनो न दे है, ना मीट मच्छी कुछो ने बनो दे है। आ सोचलो हन अखन दुनू प्राणी गेल है सिमरिया गंगा स्नान करे, तो यह मौका छै हमरा पास बढ़िया। जब तक बुढ़ा बुढ़िया ओनी है तब तक मन दिल खोल के हम मीट मच्छी अंडा खैतो। आइ मन भेल कि अंडे के कढ़ी आ चावल बनैतो आ कढ़ी चावल बढ़िया जकाँ खैतो, लेकिन केना जाउ चौक पर में आना, हमरा तऽ लाजो लगत। कते कनिया मनिया चौक पर में गेले हन, केकरा कहू केकरा कहू केकरा। हाँ के के ओ के आबि रहल छै? हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरो चोली घघरा ये भौजी। गे दाइ गे दाइ, के अंढलियल छै? चोलिया घघरा कर रहल छै। दोस्त, हाँ। आइ बढ़िया बढ़िया रील बनेबै हाँ, दोस्त। आ वायरल करबेबै। हाँ। के हे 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 हे, रुको रुको रुको, गई आ गए। ओ। हमर बाबू आहा या। हाँ भौजी, हाँ। गे दैया, गे दैया, कोन हुलिया बनेने छी यौ? अरे। अरे कतऽ जा रहल छी अंटा डंटा लऽ कऽ? वीडियो बनबै लए। रील बनबे जाइ छै चौरी में। रील? हाँ, वायरल करबै। वायरल करबै? अहाँ तऽ हमर फेसबुक आईडी खोलबे नहि कर छी। मसोमात मंगरुआ। हाँ। मसोमात मंगरुआ? हाँ ये भौजी। हाँ ये, अहाँ तऽ जर जुआन काज कुमार छी तऽ मसोमात किया बनि गेलियै ये? की कहू भौजी, एगो मसोमात वाला हम वीडियो बनेने छलियै आ उ वीडियो वायरल भऽ गेलै, आ उएह से मसोमात मंगरुआ हमरा कहै लगलै लोक सब। हो, फेमस किया से हम? बात छै, फेमस भऽ गेलियै। हाँ। गे दैया, गे दैया, बड़ नीक वाला बात छै। आब जाइ छी, अभी बनेबै दू चारि गो आ हाँ। चलि एबै कन। ये बुआ, एगो काम कनी कर दिया ना हमरा। आँय, कोन हाँ, काज? हमरा से कनी ना चौक पर से अंडा आनि दिया ना। पहिले एकरा संगे वीडियो को बना ले। सही बात। हाँ, हाँ, उधर जो, उधर। मुझको राणा जी माफ करना, गलती जा, जा। मारे से हो गई। गुपचुप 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 गुपचुप, ए, जल्दी जल्दी बना। राणा जी मुझे माफ करना, गलती मारे से हो गई। गुपचुप गुपचुप। वीडियो नहीं ना बना, नहीं ना बना, हम भौजी, वीडियो- बनाबे दिया ना, हमर वायरल। सास ससुर देखते हमरा मार दे, तो कहते मौगी नटुआ बन गेलै। ए, जब वायरल होबै ना तो कोई नहीं अहाँ के कुछ कहे वाला है, बुझलिए भौजी? नहीं, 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 बौआ। जल्दी बना। हाँ, चला। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरो टू पीस घघरा ए गोरी। कोई देख लेतै, कहतै मौगी जान चौक। मारे तोहरो टू पीस घघरा ये भौजी, बुझलिए? ये बौआ, है, है, बस करू सरकार, बस करू। भऽ गेलै दोस्त, सब पे बना देली ना? हाँ, सब पे बना ठीक है, ठीक है। भऽ गेलै, अहाँके बनि गेल। हे, हमर सास ससुर देखते हमरा बड़ बात कहते, हमर अरे। सास देखते तऽ फोने पकड़ जेतै। नहीं कुछ कहत, हम समझा लेबै। चलै छी, चल दोस्त। अहाँ कहाँ चलै छी? अच्छा। अपन काम कर ले, हमर काम छोड़ देलियै। अहाँके कोन काज है? हमरा खाय के मन होय है अंडा, कनी जाके चौक पर से लाबि दिअ ना। अंडा? अहाँके ससुर है पंडा, अहाँ खेबै अंडा? हाँ, कियाकि अखनी हमर सास ससुर घर नहीं है, गंगा स्नान करे सिमरिया गेल है। ओ। ताहि दुआरे हम कहलियै तब तक बना के खा लेबै चोरा छुपा कऽ। हम बुझै छियै बौआ, हम तऽ सब दिन अपन नैहर में खेने छी, जी हमर बहसल यऽ। हाँ, अतः सोचे है सैत कऽ हम अपन जी के राखू तऽ केना रहतै? आँय? हाँ, तऽ देर नहि करू। आनि देब, लेकिन एगो रील बना लेबै हमरा साथे आरो। पहिले अंडा लऽ कऽ आउ, तकर बाद जाउ 100 के अंडा लऽ लेब। दोस्त, हाँ। ई पकड़ो। ना। जल्दी गए आ you आए, ठीक है? ठीक। दोस्त, यहीं रहना, हम आते हैं। गे दैया, गे दैया, गे केहन वेशभूषा बनौने छलै हन। भौजी, एगो हमरा संगे रील बना लू ना। ये चमकी वाला कहि के सरदुआ है, तोरा कथी नटुआ लगै छौ? सबके साथ हम रीला बनबियौ गा? नहीं, ओइसे भी हमरा बिहार नहीं होय भौजी, हमरा संगे एके गो रील बना लू ना। हाँ, बियाह नहीं होय हौ, अगर हमरा साथ देखतौ त और बियाह नहीं होय तोरा, भऽ गेलै से। अंडा रे अंडा, मेरा बाप का अंडा, अंडा रे अंडा। भौजी, हम अंडा दऽ देली। है? लिया। अहाँ अंडा देली कि मुर्गी देने होते अंडा? जा, जा। बे, खेला करा कहीं। भौजी, एगो रील आर बना लिया ना हमरा साथ। दूर जाओ वहाँ, बाद में बने, बाद में। अब जाइ छी हम, की ठीक है। घर जाइ छी। ठीक है, चल चलो दोस्त, एगो रील बनाओ। किसी डिस्को में जाए, अरे अच्छा से बना ले रे। किसी डिस्को गदैया में गदैया नौटंकी एकरा सबके लागले रहे। सीधा रास्ता घर जायब तऽ हमरा कोई न कोई दियात फरिक देख लेत, ताहि दुआरे घर के पछुए से दऽ कऽ जेबै जे कोई नहीं हमरा देखत, कोई नहीं देखत, चुपचाप जाके अंडा बना कऽ खा लेबै। चलो पटिवाली। गे माय गे, पूछ जेकरा डरे भिन भेली सेहा पड़ल बखरा, ई कहाँ से देखलकै? एकरे डरे तऽ हम जाइ छली गे चुका चोरा कऽ। आइयो कथी झाँपै छै चरा पटिवाली? ओ बेन दै लए गेल छलियै बेन। गे दैया, गे दैया, आइयो सब चीज में दीदी दीदी कैले रहै छियै आ बन बाँटै छै तऽ हमरा नहि देबै? दै लए एबै हम बाद में, दै लए एबै, जाइ छियै लै लए, घटि अरे गेलै हमरा हन। सुहानता लागल देखो। अरे घटि गेलै हन, लै लए जाइ छियै। गै दैया, गे दैया, कहला में नहि छै सास ससुर हवे पंडा, अपने खाइ छी अंडा। बात ई है ना कि हम तऽ नैहर के खाय खाय आयल छी, ताहि दुआरे हमरा मन हरदम लुसुर फुसुर लुसुर फुसुर होइत रहै है तऽ माय माय आब ससुर जी नहि छथिन अपने माय के तऽ ताहि दुआरे हम कहलियै आइये आनि के खा लै चौरा छी। पट्टी वाली अहाँ के घर घर में भगवती पूजैया सास ससुर आ यहाँ अहाँ खाइ छै अंडा ई नीक काम करै छियै अरे तऽ अखन नहि ने, चोरा के बाड़ी में बना के खा लेबै है नहि कहथिन ग दीदी है गोर लगै छनि है गुर्जा। गोर लगै छनि नहि कहथिन ग हे हिनका हमरे क्रिया नहि कहथिन ग हिनका अपन सैह क्रिया नहि कहथिन ग की हमरा कोन जरूरत है केकरो कहे के नहि कहथिन। अपना घर में अहाँ कुछो करू ठीक छै गदाई गदाई बुझ कते नुका के एली कि दियाल फरिक देखे नहि आ से के देख लेबे केलकै कोई बात नहीं क्रिया खिया देली नहीं कहते बेचारी बड़ नीक है नहीं कहते बुझ तो केना के केना के नुका नुका के हम जाओ हमरा तो मन करे है कथी चौरा पट्टी वाली हे, कहली कि आही अंगना गेल छली है किया? बनफूल बनफूल तेल लेवे ला बड़ा माथा टनकैया की कहै छी दुकान हिनका नहि देखल छन जे दुकान से जाके तेल लेथिन हमरा अंगना में कथी फैक्ट्री छै तेल के ये कनि- बनफूल तेल बजाज तेल नारियल तेल नवरत्न तेल ले ले जाइत रहै छथिन आइए कनिया साउस माय के तऽ लोक ओनाहु तेल चानी पर धऽ दै है अच्छा। आ कनि तेल दऽ देती रह तऽ की भऽ जाइत रह कहलिए कि चौरापट्टी वाले हियाँ जाइ छै के जेतै दोकान अच्छा। बूढ़ ठेर छी चलल नहि जाइ है चलै छी ओहो। टुहुर टुहुर के कहली कि से बमफूल तेल कनि दऽ देती रह तो माथा ठंडा जेतै रह हाँ माथा ठंडा हाँ, जेतै रह तो कोई बात नहीं सबसे अच्छा तरीका माथा ठंडा के आँय की कहियन बताउ ना कि का दो जेला ज्यादा होते ना ओला जाके मुड़ी रगड़ लेथिन गा तो माथा ठंडा जेतन चले छन केहन छै ये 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 चौरापट्टी वाले की रुकू रुकू आब? रुकू कहली की भेलन? ई कथी छुपा के लऽ के जाइ छियै कहाँ कुछो कुछो नहीं छै कुछो नहीं छै बस ओनाहिते हम झपने ये छी। देखाउ ना। नहीं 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 झपने छी ओनाहिते हम गे दैया गे दैया छी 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 राम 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 हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम हरे राम हरे राम नहीं, हाँ, नहीं, गे नहीं, दैया, हरे गे राम, हरे दैया। कृष्णा करे है, कनी आइए केहन छी अहाँ सास ससुर गेलक हँ गंगा स्नान करे ला आ सास ससुर पंडा या अंडा खैबै आय एको रति विचार होय है कि नहीं अहाँ के हमरा सब विचार छल बुझलखिन ई जाथुन जाथुन अपने हमरा से डिस्टर्ब नहीं करथुन हट गे दैया गे दैया बुझक आजकल के मौगी सब केहन है सास माय नेम निष्ठा करै है आ पुतहु सब घटोला कऽ दै है घटोला गे दैया गे दैया ई बात तऽ हमरा पेट में नहीं पचतै हम जाने चार घर नहीं कहबै ताले हमरा पेट के दाना नहीं पचत ये ये ले छतरपुर वाले सुनू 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 की भेल चाची ए, एगो बात जानलिए हां कथी ये ये चौरापट्टी वाली के अंडा अंडा लऽ के गेलै हँ हम केहन तऽ है ये? तै पर छियै बैठल चलल जाइ छलै मुगिना के कनु कइने ये उ सब बात छोड़ू ना अरे सास ससुर तो पंडा है आ सास ससुर गेले गंगा स्नान करे ला सास ससुर एते नियम निष्ठा से बेचारी गोसाई तो साई नहीं पाई है आ ये घर में भ्रष्ट कर देता है गे दाई गे ओहे दाई ना बुझियो आजकल केकरो पर कोई विश्वास करतै आइ बुढ़वा बुढ़िया तऽ नहा सोना के पूजा पाठ करे घर में भगवती पूजे है आई अपने अंडा तर तर के खोते केतैया, ओते केतैया। बुढ़वा बुढ़िया तक कहि देबी हम हाँ तऽ- हमहू कहबै ई कोनो बेटी पुतहु के चाल ये चाची आइ अहें कहियो तऽ ये ये एना में तो लोग भ्रष्ट कर देते अगर अही कहियो अगर नहीं पता लगते तो एना में तो सास माँ के खियाइए देते ई। जतरा बना के गेलहुँ जतरा बना के गेलहुँ धाम हम सिमरिया नहाइए लेलहुँ ना नहाइए लेलहुँ ना एही जनम में धर्म कमाइए लेलहुँ ना एही जनम में धर्म कमाइए लेलहुँ ना जनैते जतरा बना के घर से निकलियै तनैते गंगा मैया के कृपा से निके निके स्नान कऽ लेलहुँ नहीं ये यौ गंगा मैया में कते पानी छलखिन यौ ये की करबै बरसात के महीना सबमे एनाहिते गंगा मैया मे बहुते पानि भरि जाइ छै आ उछाल मारैत रहै छै आ हम तऽ कहलियै गंगा मैया से हे गंगा मैया निके निके राखिह हमरा बेटा पुतहु सबके निके निके आनंदी से राखिह इहे चल मांगे जाइ छै ना कथी मांगे ला जाइ छै धाम करे जाइ छै तऽ इहे सब ना हाँ, चल चाची ए गोर लागै छियनि रुकथिन ना के आबि छियै? गेलखिन गंगा स्नान कऽ के गोर लागै छियनि हाँ हाँ आ निके रहू कहलियै केना धाम पर बढ़िआँ से पूजा पाठ केलखिन ने घुमि कऽ चलि एलखिन हाँ हाँ कनिया निके निके तऽ गंगा मैया के कृपा से हमसब गंगा स्नान केलहुँ हन की कहै छी एकेटा बुढ़िया के लए के दिक्कत भऽ गेल छै कथी भऽ गेल चाची के धुरियान ट्रेन में हाँ। पैसेंजर वाला में बैसल छलियै हम तऽ बड़ सुंदर चढ़ि गेलियै बुढ़िया चढ़िते छलै कि एगो कुजरनी एलै आ बुढ़िया के देह पर छिट्टा धऽ देलकै आ से चपा गेल छलियै कनिया बुझथिन ये चाची तऽ आब नीक छथिन ने सीआरपी वाला सब आयल तब टांग पकड़ के ई बुढ़िया के घींच के बाहर सही ध्यान नहीं रखले होथिन तब ना चपा गेलखिन नहि देखे नहि छियै हम तऽ कनि बूढ़ पुरान छी हम तऽ मर्द छी ताहि दुआरे छिटक के कतहु चलि गेलियै ई जनाना छलै छोट खुटी के हमरो से छोट है, देखै छियै नहि आँय ई कोन बिल दऽ के घुसि जाय एखन कोनो पता नहि चलै गेलखिन धाम करला कोन लीला बित्ती के घर में आय देखी तऽ अच्छा सब बात छोड़ू भले अपना नहा नहान बढ़िया से भेलन ना होता हाँ हाँ से तऽ नीक भीड़ न ना छलै भीड़ तऽ ओनाहितो धाम सबमे रहिते है ये कनिया की कहै छी बड नीक बड कथी कहियन हमरो सबके मन रहे कि कनका सिमरिया जाइके, कहलहुँ पैसा कनिया। कौड़ी- हाँ चाचा हम तऽ नहि छलियै अंगना घरमे कनि जाइ छलियै कि नहि हमरा बेटा पुतोह सबके देखै लए अंगना घर जाइ छलै हिनका अगना घर कथी जे हिनका केहन छै गेलखिन ये आ सबके नीक है ने राज सब? मिल गेलै कथी कहै छथिन हिनका घर अंगना तऽ जाइ छलियन हमहूँ आइ भोरे पहर गेली कनि बमफूल तेल मांगे ला माथा में एते दर्द उठि गेल तऽ गेल छलहुँ तऽ अहाँके पुतहुआ के देखली एने से गुजरल जाइ छलक हाँ। आ एने से हम आबै छली हाँ। देखली एक करेट अंडा लऽ के जाइ छलक हँ। अरे भाई अंडा ये हाँ दुनू बुझी। बेटा पुतहु के तऽ राज मिल गेल हम बुढ़बा बुढ़िया छी पंडा पुतहु हमर खेतै अंडा आँय, वएह बुझक बुझथिन। तऽ हम घर छोड़ के चल जाइ छियै तऽ खुला ओकरा सबके मिल जाइ है का सहिए ना कहै छौ ना ताहि पर तऽ हमसब बैठले छी अभी तुरंत ये लेके बुढ़िया गेली ये ये पूरा भगवती वाला घर सबके भंग केलकौआ अयो भ्रष्ट केलकौआ अब ले अखन ते लऽ के गेलन अखन ते अखने लऽ के गेलै हाँ। एहिके मतलब अखन नहि बनेने हेतै अब हमरा नहीं पता ये लेकिन अंडा के करेट लऽ के गेलन ठीक है ठीक है कनि अहाँ सब बढ़िया केलहुँ कहि देलहुँ ई ना भले जे भगवती माँ हमरा देह पर चलि आबै बाप रे तोरा तऽ गरा घेरने छौ गे बुढ़िया गरा घेरने छौ जल्दी चल जल्दी चल अंडा बनबै से पहिले ओकरा सबके रोकि देबै रोकि देबै नहि बनबै देबै चल बुझियौ ये आँय उ सब जरल मरल अयलै सोचलकै कि घरमे जायब तऽ कनि खायब पियब आराम करब आब तऽ एकरा घरमे दुनियाके झगड़ा लड़ाइ होतै कहली कि चलू ने देखेला ये कथी ले जाउ हम देखे दोसरा के अंगना झगड़ा लड़ाई अहाँके नीक लगैया झगड़ा लड़ाई ये देखे में केकरो घर में जे झगड़ा लड़ाई होइत रहै है तऽ हमरा बड्ड नीक लागैत रहै देखे में हाँ हाँ देखे में अहाँके नीक लगैया इहे ने झगड़ा देखे गेलै तऽ एक लाठी मारलक तऽ एगो टंगरी टूटि गेल अहाँके उ आ बात फेर कहै छी छोड़ू। जायब देखे कहीं एको गो ईंटा जे फेकलक तऽ आँखि ने कहीं अहाँके फूटि है जाय चलू ना चलू आँख ना। फूटे कान फूटे ठीक है, कपार चलू। फूटे कम से कम झगड़ा देखब ना मैं अंडा बनाऊंगी भरपेट खाऊंगी मैं अंडा बनाऊंगी भरपेट खाऊंगी गेता गेता हाय अंडा भात तऽ मन से खेबै अंडा के ऑमलेट ओनाहितो हमरा बड़ नीक लगैत रहै पहिले कहलियै चारि गो ऑमलेट तरि कऽ आ खा लेबै तकर बाद जेबै किछो बनेबै कते नीक लगतै के दैया के दैया हम तऽ खुश छी सोचि कऽ कते दिन के बाद हम अंडा खा रहल छियै आँय धन हमर सस से अहाँके जे कनि मनि साथ दैत रहए तऽ हम कोनो कोइ बाजारसँ कहियो कहियो मंगा कऽ खा लैत रहै छी तऽ बुढ़बा बुढ़ियाके चक्करमे तऽ हमर जी मुँह दगि जाय जी मुँह दगि जायत हमर बुझै छौ बेटाके डरो लगैत रहै कि केम्हरो तऽ कोइ चलि नहि आबै देख नहि ले देख नहि ले हमरा अंडा बनबैत तऽ की कहतै सब मुगी सब दूसी ला चलि अबै हँ ई नहि बुझै है कि हम खैने पीने घरके है तऽ खाइ लेतै तऽ कथी भऽ जेतै चोरा छुपा कऽ बनि गेलै पहिले ऑमलेट खा लै छी तकर बाद कुछ खा करबै। गेलू आ देखहक देखहक की बात जे अंडा बनबै छियै हाँ तऽ बाबूजी बिगड़तै ने अरे बाबूजी के छोड़ू ना अहाँके बाबू अखन हाँ तऽ नहि ने अखन दुनू प्राणी गेलै सिमरिया गंगा स्नान करे हाँ तऽ अहाँ किया बिगड़ै छी तऽ केना ने बिगड़ियै मना केने छलै कि नहि घरमे अरे नहि बनबै करै दियौ हुनका मना मना केला से की होतै की होतै मना केला से अच्छा दोसर कोई कोई देखने है से कहि देतै तब की हेतै अरे कोई नहीं कहते यहाँ घबराए किया छी कोई नहीं कहते और वो नहीं तो हमरा कुछो कहते तो कह दे छी हाँ। हाँ तऽ कथी करबी तऽ अरे सास ससुर ताना मारे सास ससुर ताना मारे सहबै ने बात यौ हम चूल्हा लेके अलगे रहबै राजा तेरे साथ यौ हम चूल्हा लेके अलगे रहबै बुझला ज्यादा ज्यादा अथी करते तऽ हम अहाँ ले अलगे रख भऽ रहब ले खाउ ने यौ खाउ ने हटा खा दुनू प्राणी पहिले मोनसँ खा लै छी खाउ माँ के माँ कते नीक लगे है ये बढ़िया लागै छै खाइमे लगे है ना तऽ दुआरे कहै छलहुँ अहाँके तऽ अहाँ नहि बात बुझैत रहै छी थोड़ा छुपा कऽ आनन्द के खा खा लेब दुनू प्राणी किया आ हूँ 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 वाह हा हा आगे बुढ़िया चलू ना तैयार दो खा कर बाप रे चलो परी बहिनी गए गे बिसाइन भबक रहल छौ गए बुढ़िया बहुते भभकै छै केना दन अरे बाप रे बाप हाय सीताराम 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 यौ बुढ़बा एलै बुढ़बा एलै कतऽ करी कतऽ रखी सीताराम सीताराम की छै यौ आय आय कथी है थारी में रे उजरा उजरा कथी छियै रे? कुछो नहि, कुछो नहि। है। कुछो नहि छै। है, हमरा सिखाब अहाँ। है, ई कथी छियै? कथी छियै? है, ई कथी छियै ये? है, सीताराम सीताराम। देखी के बुढ़िया, देखी देखी, दुनू प्राणी छी पंडा आ बेटा पुतोह खा रहल छौ बना के अंडा। है, ये कनिया बुझी पूरा घर के भ्रष्ट केलकै। बाप रे, है है, फेंकलू कि नहीं एका? बाबूजी, फेंकलू कि नहीं? अरे, 100 रुपया के लोन छै, केना फेंक दे? कोनो फ्री में आयल छै जे फेंक दियै? है, बेसी बाजब लबा लबा। खिसिया थुन नहि, हिनका सब वास्ते ई सब जल्दी के लाइब गेलखिन एते। आँय, बना के बुझा। खाइ तब अइथिन ग। है, याद करत या बुझै सुझै छियै? कथी? घर है देवता पितर के। अरे, बुझै तऽ ई नहि छथिन। अरे, ई दुनू पंडा छथिन, लेकिन हम दुनू पानी खाइ छी तऽ खेबै नहि? आँय, बेसी बोल। है, खाय के कम कमी छै? है, एता को चीज छै? कन खाऊ और चीज। ई अंडा मीट मछली खेनाइ जरूरी छै? बाबू, हमरा कन्या के मोन भऽ गेलै खाय के, त्याग खा गेल। फट फट, तोरा बहुत के मन भऽ गेल तऽ आउ, खिसिया थुन नहि। एहि के मतलब की? अरे, बनैली तऽ नीप देबै। तऽ नीक है, देबै। नीप देबै, निपला से भऽ जेतै? है, ए भगवती के घर छलै तऽ तोरा नहि बुझेलौ? आँय? नहीं मनल के कलका तो नीप देबै, बढ़िया जेतै। आब बना के खा लेबै। है, बना के खा लेबै रे। ये देखियो ना, दुनू तीनों के झगड़ा देखे में कते मजा लगे। लेकिन एगो बात, ईटा लऽ के कपार फोड़ देते रह तऽ ठीक रहितै। कैसन अहाँ बात बोल छी? लऽ कऽ कपार फोड़ि देतै? बुझी बुझी, केहन बात बोलै छी। अरे, ईटा लेके कपार फोड़ते, कपार जे फुटते तऽ हमरा बड़ा मजा अइतै, बड़ा चुप ना। मजा अइतै। अहाँके नीक लगैया झगड़ा, हमरा नहि नीक लगैया। देखियौ ने कनिका। है, एकरा सबके फेकब नहीं? फेकब कि नहीं? ई फेकब? दुनू प्राणी कंदर ला बाहर चल जाब, हम दुनू प्राणी बना के खा लेबै तब है, अइथिन ग। हमरा घर से निकलू। कैला? घर से निकलू, ओहि घर में नहीं रहै देबै। कैला? जब घर से निकल जेबै तऽ कतौ हम रहबै? है बाप के जलवा, जत्ता रहै के तो तत्ता रह, जत्ता रहै के तो तत्ता रह, लेकिन एहि घर में नहीं टपै देबो ककरो के। आ बौआ के कतौ हम रहबै? आइ काल्हि के लोग सब बाप रे बाप जानवर हो गेलै, जानवर। आइ मीट मुर्गा मछली ई सब खेनाइ एकदम छोड़ै नहि छै। आइ आ ई नहि बुझै छै, ई सब खेला से देवता पितर भंगटि जाइ छै। आइ आ सएह गलती केलक आइए हमर पुतौआ। आइ घर में अंडा बना लेलक। आइ अहाँके हम मना करै छलहुँ बाप बाप, आ से तुरन्ते अहाँके अहाँके बाप के आँती उठि गेल हँ, आँती। ताहि दुआरे नाती के गाँती बात बान्हि देबै। सुनू आ। हँ। है, हमरा यान बात कहब अहाँ? यान बात कहब? आइ, अरे, कला ने कहतै? आँय, कला ने कहतै? हिनका दुनू के कहले ने खाय ले, तुम कहै छथिन हमरा खाय के मन, हम नहि खाउ। ठीक छै, ठीक छै। अहाँके जे खायके यऽ से खाउ। कुत्ता के मांस खायके या बिलाइ के मांस खायके या गाय के मांस खायके, आदमियों के मांस खेबै और कुछ? आदमियों के जे खायके यऽ खाओ, लेकिन एहि घर में नहीं खाइ देब। कोई ले एहि घर में नहीं रहै। कोई ले नहीं रहबै तऽ कतऽ जेबै? कतऽ जेबै? जाओ जहाँ कतऽ? आइए लछतरपुर वाली। हाँ। जखन से अपना सब देखै छी तखन से खाली हल्ले गुल्ले होइ है। आँय, ई नहि कि ऊ ओकरा लाठी से कपार फोड़ दे, ऊ ओकरा लाठी से कपार ये फोड़ दे। चाची, अहाँ खाली शुभ बात किए बोलैत रहै छी? शुभ शुभ बोलू न। बाप रे बाप। अहाँ बड़ लेकिन अथी एने के ओने बात करैत रहै छी। बेसी हम भाषण नहीं सुनै ला चाहै छी। जा। घर से निकल जा। घर बुढ़िया, ओकर पेटी बक्सा निकाल। अरे, घर से निकाल। एते बिगड़ि गेल छै कतौ नहीं जो बाजार में अपन बहू के लऽ के आयल गेल रहिया, वो तऽ मीट मछली जे तोरा सबके खाइ के तो। हाँ हाँ, ई बात सहिए कहै छै। जै अंगना में भगवती पूजाइ छै तै अंगना में कहीं अंडा खलकै, मांस मछली खलकै? तऽ यार चुगली तऽ पंडा आ पुतहु खतै अंडा, सहिए ने कहै है। चुगली कही के तनी अही कहने हबे हमर ससुर के। आ ये है या कहने होबे से की रे ससुर देख ना कहि देलिया। दैया के दैया, अहाँ के सास ससुर पंडा है, अहाँ अंडा खेबै तऽ हमसब नहि बोलब? खायब नहि। आ वो भगवती के घर में आँ? निकल हमरा घर से। गे दैया के दैया, है तऽ जैबे। है, ई सब तऽ निकालबे करतै। हम सब कोनो गलती करेला? हम सब लड़ाई झगड़ा लगबे नहीं लगा तू, लगबे जा। झगड़ा छोड़ाबे आयल छी। बढ़िया, अहाँ सब जाओ। कुटनी कही जाओ, बने अखन जे देखियौ झगड़ा सीधा लगा कऽ दै चल, छियै। चल, चल, सीधा कऽ दै छियै। नहि रहै देथिन चाचा घर में। ये कहीं चाल भेलै बेटी पुतहु के। आब कतू रही हमर घर में, तू रही। चल, निकल निकल। आए अरे, कतऽ जाइ? एना कर, एना कर, एहि घर में रह, एहि जरना वाला घर में रह, इएह घर में अपन नहि तऽ मच्छर करतै बाबू। मच्छर काटो, कुछ काटो, हमरा ओहिसँ कोनो मतलब। अरे, ई घर रहै वाला छै? अरे, नहीं रहे वाला है तऽ नहीं रहू, लेकिन रहू इएह घर में। रह जाओ, ओहि घर में नहीं टपै देब। भगवती के घर दिया, ई भगवती के घर में देखा भंगठा देलक हमरा घर के। आब घर से निकालि देलक ने। आँय, बाहर कर तऽ भारो आबा जंगल कोई में। बात नहीं, तमसाल हेतै दुआरे फेर तमसायल छै। शांत होतै ना तऽ अंदरे चलि जेबै। हम तऽ समझेबै अहाँ तो अंदरे चलि जेबै तऽ। आ, अंडा लगाउ ना। ठीक छै, हम लेने आबै छी। अंडा सब डालता हटा गे बुढ़िया। गोबर आनि के सबटा निपो तू। ठीके कहलियै। हम छुबै बाप रे, हम केना छुबै? आ गे बुढ़िया। कहियो ना निपतै। ओहि छोड़ा के कहै छै। हाँ। ओहि छोड़ा के कहै छै सबटा नीप पोति देतौ। ओकरे से निपा। जो सिमरिया से जे आनलियो हन सामान सब घर कर, घर का देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। आइयो खाइयो के कोनो कमी छै? आँय, एता को चीज छै? अरे दूध दही घी मलिदा सब खाओ, आँय, फल फ्रूट सब खाओ, ई सब नहीं खायत, खीर पूरी सब नहीं खायत। आँय, आ आइ काल्हि के लोग सब त्यान त्यान भऽ गेलै, कथी कथी केने माउस, रंग बिरंग के माउस सब खाइ लगलै। आब अहें सब कहियो तऽ जेहो चीज के लोक नहीं सुनने छलै सेहो चीज के खाइ लगलै। अब बुझियौ ओतऽ तक कि कुत्ता के माउस सब खाइ लगलै। आँय, तेहन जानवर भऽ गेलै। लेकिन एहन नहि गलती करैके चाही, नहि करैके चाही। अरे जाहि घरमे देवता पितर रहैके चाही, जाहि घरमे साउस ससुर साधु महात्मा रहतै, पंडा रहतै, ओहि घरमे किया बनेतै अंडा? आँय, जे गलती हमर पुतोहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।